हिजोरिया के चांद देखलाओ नैना के कोर सा, हिजोरिया के चांद देखलाओ नैना के कोर सा, बान्हि लिया ये सजनी प्रीतिया के डोर सा, बान्हि लिया ये सजनी प्रीतिया के डोर सा। I love you darling. I hate you darling. जा जा, ई की बात बाजि रहल छियै ये? आँय? सही बात बाजै छी। आहि रौ बा, आइया हम अहाँ से प्यार करै छी ना, अहाँ हमरा से नहि प्यार करै छियै? करै छी तऽ एकर मतलब कथी? अहाँ नाम लागी प्यार करै छी। बुझी बुझी, नाम लए कथी, अहाँके तऽ हर ख्वाहिश पूरा करैत रहै छी। आँय, अहाँ जे जे डिमांड करै छियै ओ सभटा हम पूरा करै छी, आ तैयो अहाँ कहै छियै नाम लए प्यार करै छियै। आँय, चाहिए केता दिन से बोले छी कि स्मार्ट वॉच घड़ी आनि के देला तऽ हमरा देबे नहि करै छी। स्मार्ट वॉच? अच्छा, अहाँके हम उएह स्मार्ट वॉच में आनि के देब, अहाँ घबराए कथी लए छी? एक बार खाली I love you कहि दिअ। ए भतीजा, अरे तुरी के चाचा आबि गेलै, चाचा आबि गेलै, कनि हेजिया। हाँ चाचा, भूलि गेलही की कहने छली से? अरे कहाँ भूलिए, कहाँ भूलिए, टाइम भो गेलै। की अथी कर, ई ककरा जेना बतियाइ छी? चाचा, हमर गर्लफ्रेंड है। अरे तुरी के, बड़ी चौप छौ रे। है है, तोरा पुतहु लगता कथी ला? देखै छी। बाप रे बाप, मगर गर्लफ्रेंड बढ़िया रखने छै रे। चाचा, तोरा पुतहु लगता, तू कथी ले एना लाइन मारि रहल छह? आँय, अरे हमर कनिया तोर पुतहु लगता कि नहि लगता? आ तब तू बाप रे बाप, मोन होइया कखन चुम्मा लऽ ले। कतऽ जाइ छी ई पहिले बताबऽ, काज के बात बताबऽ। टाइम तऽ भऽ गेलै ने रे? हाँ, आइ, से तऽ- सब सुततै तऽ अपना सब जगबीही ने रे? हाँ हाँ हाँ। हाँ। टाइम तऽ भऽ गेलै काका, लेकिन एक मिनट, हम की? अपना डार्लिंग के कहि दै छी हम। कहनाइ जरूरी छौ रे। हाँ। ई जरूरी छै कथी नहि तूहो कहि के एलहा कि नहि अपना बहू के? हाँ, तऽ हमहूँ नहि कहि देबै ने अपना डार्लिंग के। जो बतिया क्या। ठीक छै, हम बता दै छियै। डार्लिंग। हाँ। बोले कि अब हम निकल रहे हैं, अब एक बेर भिनसर में मिलेंगे सुबह में। कतऽ जाइ छियै से? अरे काज पे जा रहे हैं, मेरा चाचा आया है, काज पे जा रहे हैं भाई। बोलली कि अहाँ हमरा कहियो नहि बतले कि अहाँ काम कोन करै छियै। काज? काज के नाम जानना है? हम्म। अरे जमीन नापता हूँ मैं। किदा किदा, रात के कोन जमीन नपबैया होय है? अरे आई चोर से वही चोर तक जमीन नापता हूँ। एकाएक चलते हैं भाई, अब तो नहीं, चल ना। स्मार्ट वॉच चाहिए ना? हाँ। लेके आएंगे, चलिए। है, बाय। चलिए चलिए। गिदा गिदा, हमरा समझ में नहीं आवे कि रात के कोन जमीन नपबैया, दिन के तो जमीनो नपबाए। पता नहीं ये कथी बोले, हमरा कुछो समझ में नहीं आयल। तोरी भाई, किछु दिनसँ हमरा गाममे ककर नजर लागि गेलैए जे चोरी चकारी बढ़ले जा रहल छै? आँय, केम्हरो जाइ छी तऽ पता चलैए जे आइ फलामाके घरमे चोरी भऽ गेलै, तऽ आइ फलामाके घरमे चोरी भऽ गेलै। सुनि कऽ तऽ हमरो डर होइत रहैए, एहि दुआरे जे हमर घर तऽ झोपड़िएके अछि, कोठा अटारी तऽ अछि नहि जे केबाड़ बन्द कऽ लेब, ताला मारि देबै आ घरमे रहब। ताहि लऽ कऽ जाइ छी, पुतोहुके कहबै कि कनिआँ, कनि नीक जकाँ रहिहऽ, चोरी चकारी कनि बेसी बढ़ि गेलैए। कह, पहिने नींद रातिमे सुतै छलहुँ हँ तऽ एके बेर भोरमे उठै छलहुँ, आब हमरो जागिए कऽ रहऽ पड़त। ताहि लऽ कऽ जाइ छी आ सबके घरमे सतर्क कऽ देबै। से बात तऽ सहिए है ये दियादनी, अखन के जमाना में लोग के सम्हार के रहे के चाही, न तऽ केकरा संगे की कखनो हो जतै जे कोई पता नहीं है। लोटन काका के देखलिए झाड़ा फिरे पूरा भोरे भोरे जाइत रहे लोटा लेके, आ यारी में ठेस लगले, बुढ़बा गिर गेले, मर गेले। अरे ओकरा तऽ ओकरा, अरुणमा के नहीं देखियौ, बेचारा के नया नया शादी विवाह होल छलै, आ जब ये गाड़ी लेके घर से बाहर निकललै, दोसर गाड़ी वाला आके ठोक देलकी, हॉस्पिटल में भर्ती छै। आब जीतै कि ना जीतै उ ऊपरे वाला जाने। अरे के जीले या के मरलै ताहि दिसके बेसी चिंता छै ओहि सब बात पर। बाबूजी। अरे खाना पीना के चिंता कर ना, खाना भऽ गेला? ई बुढ़बा तऽ खाली हमेशा खाने पीने के चक्कर में पड़ल रहै छै। गाँव घर में की होइ छै नहि होइ छै तऽ लोक बतियाक नहि। गाँव घरसँ यदि पेट भरि जाय तऽ कथी लए खाना बनबै छ? जहाँ ने गाँवे ओहिठाम खा लिह। कथी ला ओतऽ डिरियाइ छथिन? आइ मोर मैदान कऽ के अलै तऽ हाथ गोर मटरल कि ना कि ना? नहि, ओहिना छछरिया काटि के एलियै या गप करैया। कहलिए गोर हाथ देखा बुढ़वा के चल गेल। टोकलो आदमी के बीमारी घुस जाइ छी आ कोनो चीज जे कहि दै छियै हमसब तऽ सोझे पिनपिना के बोले लगै छथिन। एकरा तऽ कहले बेकार छै ये दीदी। हे तोरा बुझल छ ने आँय कि मैदान दिस अबै छी तऽ हमरा भूख लागि जाइया, नहि बनल ह तऽ से कह ने। तऽ हिनको बुझल छै ने कि अभी गैस के किल्लत चले, लोग चूल्ही पर खाना बनबै है तऽ चूल्ही में घुस जाइए हम सब। आग पानी के आदमी से डरल है कि आग पानी से आदमी डराइ छै? बाप आँ? रे बाप, बाप रे बाप। आँय, दोसर के पुतोह के देखै छियै भोरे उठै छै आ खूब खाना अच्छा चढ़ा रखि दै दै छै। छै। अच्छा छोड़ ई सब। नौ तरवा छह भुजवा कऽ के धऽ अच्छा बनाबिहा, धीरे धीरे बनाबिहा। कहलियै एकटा बात हम सतर्क कऽ दै छियह तोरा सबके, गाममे जे छै ने से बड़ा हल्ला छै चोरी चकारीके, तऽ कने सतर्क भऽ कऽ रहिह। जेम्हरे जाइ छी तेम्हरे लोक कहै छै आइ फलामाके घरमे चोरी भऽ गेलै, आइ फलामाके घरमे चोरी भऽ गेलै। ताहि लऽ कऽ कहलियै हँ, राति बिराति या दिनो कऽ सतर्क रहिह, कखन क्षणमे छनाक भऽ जेतऽ कनिया से नहि जानि। दाइ गे दाइ, ये दियादनी बाबू जे बजै छै जे सही है? तू जाउ झूठो के कहै छी, कहाँ कहियो देखलियै गाम में चोरी डकैती होय? एनाहि ते बात बनबैत रहै, बोलू मौगी सब खा पी ले तऽ साँझ घर में जाकऽ सुति रह। ई बुढ़वा तऽ हमरा हाँ। डराइयो देलक जेना के बजलै से। हँ हँ, जखन बितता ने तखन बुझिया, कटोरा लऽ कऽ जे रोड पर भीख मांगबह तखन मन पड़तै जे बुढ़वा हमरा सतर्क केने छला, की कहने छल। अखन खराप लगै छै बुढ़वा के बात। आँय? बाबूजी कोई चोरी उरी नहीं होते हमरा संग घर में ना, हम सब जेबै बाटी लऽ कऽ भीख मांगे ला, जाथिन खाना बन जेतै तऽ कह बनाबे ला। हाथ अच्छा मुँह- ठीक छै, नहि नहि अबिया, ए, दूरे पर बैसै छी हम। बुढ़वा खाली भर दिन सुबह बात बजते कम। भागो चाचा, चोर चोर पकड़ो पकड़ो पकड़ो, चोर चोर चोर। चाची लगा के पाती पाती दाग दबू सरवा, रुक तू। भाग भतीजा रहो, भागो चाचा। तब तो मार दतौ। भागो चाचा। रुक सरवा रुक, तोरा आइ चोरी करबाबी छियौ सरवा, पाती पाती दाग देबौ, पाती पाती। सरवा पकड़वा तब तब ने रे, हमरा तू पकड़ ले। भागो चाचा। भाग। एना करो, अतन का अतन का रहा ना। सही में कह। गाड़ी के नीचा हो जा। कते भागो भैया? थाक गेली। सब बहुत आगू भागि गेल, पकड़ा जा दे जेतै। छोड़ सुमित, बुचकी सार आइ भाग गेली, लेकिन पूरा रात आइ पहरा देबे के है, इस सार के पकड़ के रह के चल। पकड़ा जेतै दादी से भेट करा देतै। चाचा। हाँ भतीजा। गेला गेला वो सब। हाँ चल, जान बचलो। तो हम बचलो। आर केकर मुंह देख के आइ चोरी करी ला एलो चाचा, जतरे खराब भ गेले। तोहर गोल फ्रेंड वएह ने पहिला बेर मिलल छलो रे कि दोसर मिलल छलो? तोरी बहनी, अगर हम बुझतहुँ कि एहि छौड़ी के मुंह देख के चोरी करे ला जाब तऽ जतरा खराब भ जात, तऽ चाचा हम ओकरा से भेटे नहीं करतिए, भेटे नहीं करतिए, ओकर मुँहे नहीं देखतिए। तऽ आब पछताइ छी कि नहि पछताइ छी? पछताइ छियै नहि तऽ। आँय। आँय, कते मुश्किल से ओहि घर में घुसल छलहुँ हम, की जाने गेलियै कि ओ दुनू छौड़ा ओहि घर में सुतल हेतै। आँय, जहाँ खड़बड़ेलै सामान कि फटाक से उठि गेलै। आँय चाचा। हाँ। आब कतऽ चोरी करबहक? चल ना आगे देखती, मैं चोरी को के रहबै, छोड़बै नहि। चला। हाँ। चला अगिला टोला पर देखै ठीक छियै। छै चल। चला। कहा ई खैनियोके आदत जे छै से बड्ड खराब होइ छै। आँय, खैनीके आदत लागि जायत कहीं जे जाबे पकड़ा जेथिन आइ सुमितबा तो ओहि चोर के तो हम बाप से रे रे बौआ भेटा जेतै ओकरा। पवन छ रे। हाँ। कतऽ गेल छला रे हे रातिमे? की कहियो काका, बड परेशान छियो, बड परेशान। सार दूगो चोर हमरा घर में रहलो, घुस गेल। अरे तोरी में तोरा घर में चोर घुस गेल छलौ? हाँ हो काका, की कहियो, हमरा घर में चोरी करी छलो। हाँ। जखने जे पेटी उठल को हार बनल या, फटाक देबर दुनू भाई के आँख खुलल आ सटाक देबर सार के रगेद लिया। पकड़े लौ? पकड़ैती तऽ ओकरा हम बाप से भेंट करा देती, पकड़ेबे नहीं कलिए ना। अरे आब तऽ सबके सतर्के भऽ कऽ रहऽ पड़तै रौ। केना नहीं रहबौ सतर्क? सतर्क नहीं रहबौ तऽ कथी घर में चोरी हो देबह? बौआ भने हमरा कहि देला। हाँ हल्ला तऽ सुनै छलियै, विश्वास नहि होइ छल हँ, लेकिन आब हमरा विश्वास भऽ गेल। विश्वास भऽ गेल? हाँ, नहीं हाँ। तऽ आइ हम दुनू भाई प्लान कैलियै की? कि आइ पूरा राति जागे के है, दुनू सरवा के पकड़े के है। जाय कर अभी? हाँ। तोरी में तब तऽ हमरो जागऽ पड़तै रौ। और बढ़िया बात, जगबो तऽ पकड़ते आ पकड़ती तऽ सार कुटतै। कुटा। अच्छा ठीक छै, जो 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 जो। अच्छा ल त चलै छियो काका। हाँ जो तोरी बहिनी के ए ई हल्ला जे होइ छलैए चोर चोर के ए आ कि अपना गाममे टोला मोहल्लामे जे छै से सबके घरमे चोरी भऽ रहल छै। ठीके बात छै, जाइ छी हमहूँ सतर्क भऽ जायब। रे भतीजा, काफी राति भऽ गेलो हन, सब आब सुतल हेतौ आराम से। सही बात कहलक चाचा, और या के चला आराम से चोरी करे के है। हाँ हाँ आबा आबा और या के अखन ककरो नहि देख रहल छी। अरे अखन सब सुतल पड़ल हेतै कि तोरा लोक सब देखेतौ? से तऽ सहिए कहै छी, खा पी के एकदम नींद पड़ल हेतै एकदम। अरे तोरी के तो ट्रैक्टर छौ। चाचा हाँ अरे आबा अखने उठावा उठावा चाचा। अजमा ने ये सरवा नहीं तने ई उठतो नहीं उठतो। अपना सब कते गो छी। सही बात हैं? सही बात कहलक। चीटी भऽ कऽ हाथी के लोड केना कऽ पेबहक? तें ने छोड़ केना दिया। कऽ पेबहक? छोड़ा छोड़ा, सोना चांदी पाइ कौड़ी चोरबै के छै। हाँ, सही ई सब नहि चोरबै के छै, ई सब जान के जपाल भऽ जेतौ। ओरिया के या तऽ बिस्तर क्या ले हो? या कोई सुतै छौ? अखन नहि ने छै, चल कोन टेंशन छै। आबा आबा आबा। अरे तू के एने आबा आबा देखो आ तू बिस्तर लाग छै। कोई नहीं आ, कोई नहीं आ। आबा ओरिया के खा लिया। घर में कौन दिखे थे? चाचा हाँ भतीजा, तू ओहि घर में घुसा। ठीक छौ, घुसै छी। हम एहि घर में घुसै छी। आई तो मोले माल भऽ जेबै हम एहि घर में चोरी कऽ के। हैं? हैं? ई घर तऽ खाली है बुझक, ई घर में तऽ कुछो नहीं है, जंगल झाड़ है। हैं? अरे तुर के एहि पर का तऽ एल्बेस्टरे सब हटायल है, छपरिया हटायल है बुझक, यानी कि गलत घर में घुसि गेलियै। ई घर तऽ टूटल फाटल है। चाचा हाँ भतीजा, किछु मिलला हौ? कहाँ किछु मिललो, कोनो चीज नहि, खाली बोरा एगो छलै देख के। बाप के यल हुआ देखे नहीं छहक, ऊपर से छपरिये हटायल है। तें सामान सब खाली कऽ देलकै। ई टूटल फाटल है। बस एहिमे तऽ हमरा बुझाइया लोग नहीं, लोक नहीं रहै है। या कुकर सब छौ। तोरी के कुकर में 50 रुपया निकलतौ। से तऽ सहिए कहै छी। केहन बात बाजै छ? हैं? चाहै छी रातो रात लाखपति बनी आ तू खाकपति बनै ला तू सपना देखै छौ? ए, कतौ लागि जेतै ओने तो सामान सब। हमर गर्लफ्रेंड कहलकै स्मार्ट वॉच चाहिए हमको। देखी फिर ओकर तू याद लै छै, ओकरा से भेंट केलही आ जतरा खराब भेलै शुरुआत के। जा हैं? जा, अखन बिसरि दोसर भेलै। चला दोसर घर में देखै छी, दोसर घर में चला चोरी करै छी। अखन सौंसे चोरके हल्ला छै। हैं तऽ हमरो तऽ सतर्के भऽ कऽ रहऽ पड़त ने, तेँ हम सुतै नहि छी, अनठा कऽ मुँह झाँपि कऽ अहिना पड़ल रहै छी आ देखै छियै कोन सार चोर घरमे घुसैए। जखने हमरा घरमे घुसल कि सरबा बचि कऽ कहाँ जायत, ताहि लऽ कऽ नींदमे नहि सुतै छी, जगले रहै छी। चाचा हाँ भतीजा, सब सुतल पड़ल ह। से तऽ सब सुतल छौ, एको रात नहि सुतुआइ छौ। चला एहि घर में, एहि घर में मने माल भऽ जेतै अपना सब चोरी कऽ कऽ। से तऽ सहिए कहै छी। सही घर खुले। तोरी बहिनीके ई आवाज कथीके केलकैए? जेना बुझायल जे कोइ केवाड़ी खोललकैए, लेकिन केवाड़ी तऽ बन्द बुझाइ छै। कहीं चोरबा घरमे तऽ नहि घुसल छै? रुक, ई एकटा काज करै छी, गेटके मुखे पर ठाढ़ भऽ जाइ छी। सार जँ निकलत भीतरसँ आकि डाइले लाठी मारब सरबाके। घिमाइ घिमाइ बहुते राति भऽ गेलै। सारके धपायल छियै, जहिना सरबा गेट खोलतै आकि डाइले लाठी मगजे पर देबै। गे माय गे माय, ई केहन बुढ़बा कुत्ता बिलाइ है? बेटी पुतोह घर में सुतल है, ताक झाक जे करे है, कहियो नहीं सुधरथिन जिंदगी में। हाँ? कथी सु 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 सु, हाँ? मैया my, आ इनकर हुनकर बेटा के फोन अतै तऽ हम कहबै। अरे कहै छै, सुना ना, सुना ना। चोर घुसलैया घर में। चोर घुसलिए घर में? एम्हर सुन। कहाँ घर में हमरा चोर घुसलिए? तोरा घर में नहीं ना घुसला? ना। हमरा लगैया जे छोटकी के घर में हम सुतल छलियै ना, सुतल नहीं छलियै, जे हम जगले छलियै, तऽ हमरा आहट भेल आ कि केवाड़ खुजलैया। हाँ, तऽ तोरा घर में यदि नहीं छ, एकर मतलब छै। बाबूजी। की? छोटकी को घर में हमरा आहट बुझाइयो जो कोई है। छै ना कोई? हाँ। ए, ये ना करथिन बाबू, की? ई चुप छापी हियां पर खारो जाथिन। हाँ। आ हम कोनो चीज ला कुत्ता पर खारो जाथिन, जे नाइते निकलते ना, हाँ। ते नाइते दे फटा दे फटा। चचा। हाँ। हो खाली सोने है हो। ये भतीजा आज तक खूब लाग गेलै। तो राख ले बोरा जल्दी, रख ले। अखन छी बुआइ छी, चल। आराम से, आराम से। चचा। हाँ भतीजा। अब निकल बा। हाँ निकल। निकला। अब चला, ये तो लोग नहीं करे के। सही में कहै छी। चचा, चचा। मार। ए चल जा, ए छोटकी। बाप रे बाप। गई मैं सब। गिदैया गिदैया। आँय? हाँ? कन्या। हाँ बाबूजी। ई तऽ पहुनमा छै ये। जमाय जमाय दुर्जा केहन भ गेली आ? ई राति बिराति के आबै छै घर में डकैती कराबेला, लाज शरम नहीं होइया? आ? बालल के से नहीं कि सरोजनी जी, बाबूजी का नाम बालल से रह के तवा तवा। छोड़ जा, मर जा, मर जा। की भेलै? भेलै की ओकरा? ये, बचाओ बचाओ बचाओ, तऽ हमर नन दोषी है। ए भाड़ा, ए भाड़ा, ए भाड़ा, अंगना में, अंगना में आइयो पाहुन। गोर लगे छी ससुर जी। बाप के अलुआ, गोर लगै छी, गोर लगै छी। ए दुर्जा, कथी गोर लगाउ? हमरा घर में डकैती करे आयल छलियै, अहाँ हमरा गोर लगै छी? अरे तोरी के, ई चचा के सासुर भेलै आ चचा ई अपने ससुर के घर में चोरी करे लगलै। बुझक हमरा तऽ कोनो बात पता हो नहीं, हम तऽ कहियो आयल नहि। सरवा नहीं करे तू, जे ने कर है की की ने घुसल चली घर में घुस, ई ई तऽ हमर ससुराल छै। बाप के अलुआ, हम के जाने गेला कि ई तोरे ससुर के घर ह। आँय, हमरा की मालूम? अरे चोर के अरे थोड़ा पता मालूम चले। नहीं छै। अरे देखी थी काती पाहुन रौकता है कोई रौक, चार चोरी के मार मार भी हमरो घर में दुनू लड़का घुसल। आइए अहाँ सबके तो उनको लाज शरम न लगे, दोसरा के घर घर चोरी करे ला जी, कमा के खान के कथी? अरे यहाँ का दोषी चोरी कमा के केलक। खाय ले भुना ठिया धो लेने हय, बाजार खसि गेल हय, कुआर खुलि गेल हय। हे भगवान, हे भगवान, कोन पाप लागल जे चोरबा से जे छै से हम बेटी के बियाह केलहुँ? जब गौआ सबके पता चलतै आ कि एकर जमाए जे छै से चोर छै, तखन तऽ हमरा कतहु इज्जत प्रतिष्ठा नहि रहल आ सरबा कतहु मारलो जेतै। ई पूरा गाममे जे चोरी होइ छलै, एकर मतलब छै इएह चोरी करै छलै की? मामी, गोर लगै छी। भागा बाजार खसा के गोर लागे आला चोरी कर। चुल्ली में धक्का जोड़ देबो बदर खसा भाग मार के धारणा। जमाय जमाय, सबटा गहना सबटा रुपैया लेके बदर खसुआ के ना भागल जाइ छै के दैया के दैया। भरि रात जागलियै ने। सुन सुमित, लऽ चलै छी आ सरबा के अपना हौद में धऽ दै छी। अच्छा। अपने डूब के मर जेतै। ले जाबो, ले जाबो। ए ए मर सुन, चोरो जे चोरी करै छै ने तऽ अपन घर छोड़ि कऽ करै छै। आँय, अहाँ तऽ अपनो घरमे जे छै से चोरी केलहुँ यौ, नाक कान कटा देलहुँ, नाक कान कटा देलहुँ। आब कहियो नहि पहुन माँ के टपे देबै एतऽ, हियाँ पर से हमरा सबके नजर से दूर चल जाथिन। ए, हाँ, ई आ की देखब बाजै तऽ छियै? हम नया नया झुमका बनबै लए छलियै सोना के, केना अहाँ चोरा ले? लाज शरम नहि भेल केतनो? काका, एकरा दुनू के हमरा सबके हवाले करा दे, गाँव में की होइ छै। चल ए बौआ, ले जाओ। ए बौआ, चल सुमित। अरे सुनू ना, आइ रे सुना ना हमर बात, उतार। खाली पवन बउआ, ये पवन बाबू। कहू। हाँ? की करना है कथी करबै अहाँ सब से पहिले कहू एना जे चोरी डकैती करबै घरे घरे घुसि कऽ आ कतौ पर पकड़ा जेबै आ कोई मारि देत तब की करबै ए पकड़ाती कथी पकड़ल है नया हमरा चचा देखो। सिखबै है कन ट्रेनिंग दै है अरे सब रंग के काम काज है करू खाओ पीऊ रहू घरे आई चोरी चकारी करे से की मिलत चचा कहे रात या रात एकरा- लाखपति बन जेबही ई ताऊ ना बना कोन की वाला से बियाह कर अपना ननद के हमर ना फसबै त तू बाप के यलुआ तू ने तू हमरा बुझाइ है कि एकरा दुनू के ले जाए पड़ती गांव में उठो ए ए मार दे मार दे तमाशा मार दे ए, सुन, हमर ननदोसी मर जेतै ना तऽ हमर ननद मसुमाइत हो जेतै फिर बेचारी के दिक्कत हो जेतै बौआ मामी कहलिए कि आब हम नहि चोरी करबै आ, रुक आ। कहलियै बौआ देख इज्जत प्रतिष्ठा वाला बात छै बुझल ने जमाए छै गाममे पता चलतै तऽ सौंसे इज्जत प्रतिष्ठा चलि जायत की करबहक जा धक बाबू कतहु बजिह हो इज्जत ताई हमर चल जाए पता हमर नींद दुनू कान पकड़ के उठ बैठ करू जाय से चोरी नहीं करबै हम कान पकड़ै छी हम कान पकड़ै छी आइ के बाद खूब चोरी करबै एकरा ई हौदे लायक ई हौदे लायक जेहन करली तेहन भरली लेकर जाओ देखलखिन बाबूजी ओहि दिन में कहने रहिए कि नीक घर द्वार देख के बेटी के बियाह शादी करथिन तऽ की कहलखिन जे बड़ा नीक है तऽ एने चोरबा दामाद हन चलो छोटकी चलो गागापुरवा कह इज्जत प्रतिष्ठा सब चलि गेल सब चलि गेल अहाँ सब कथी देखै छियै दर्शक बन्धु देखियौ बेटीके शादी बियाह करी तऽ पहिने खानदान केहन छै लड़का की करै छै लड़काके बात विचार केहन छै तकरा बाद रिश्तेदारी करी नहि यदि ओहिना दोसरके कहलापर दलालके कहलापर बियाह कऽ लेब आ लड़का यदि जे छै हमरे जमाए जकाँ जे चोर निकलि जायत तऽ इज्जत प्रतिष्ठा कतहु नहि रहत।